दैया गई बाबा लग गेल छलियै बाबा कहलकै जो डमरू पूरा समस्या के हल भऽ जेतौ गे दैया ए ए डमरू देखी देखी टोटी वाली कोही के पढ़लू पढ़लू गार पढ़लू कतऽ जाइ छियै नी ओइ गई दिमाग के एको रत्ती फौकी नहि हौ हैं जतरा पहर टोके छै एको रत्ती लज नहि लगै है दियौ दियौ हुर हैं कथी दियौ कथी दियौ या कतऽ जाइ छी नौकरी करे जाइ छी ऑफिस में जाइ छी हैं नौकरी कर जा सौतीन के बेटी मोर दब हम कला टोक लेगा कला टोक ले सौतीन के बेटी अखनी हम मोर दब हैं तोहर मुंह देखै छी तऽ हमरा जतरा नहि होई जतरा नहि बनैया गे कतौ निकलब आ एक्सीडेंट भऽ जेतै तो जिम्मा लेबही सौतीन के बेटी देखो हम बर्दाश्त करे छी तो एकर मतलब ई नहीं कि लाते मुके हमरा खाना गे खनबौ नहि नहि खनबौ देखी तऽ पर्स हैं कतऽ निकलल छी नहि निकलल छी आ तो बीच में हमरा टोकि देल सोच मरबो थुकनो हम अखने चुप मौगा बनतावा करीब मौगा कब सौतीन के बेटी मौगा कब जा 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 सौतीन के बेटी थपकार देबो थपकार देबो जा जा आई कथी बुझे देखी देखी गैस सौतीन के बेटी कथी पानि में ई सब करे जाइ है और तो के चल कतौ गेल छली गाम गाम ऐसे हमरा बीच में टोकि देलक हमरा का दिमाग खराब भऽ गेल हकहका देलक पूरा चौरिया चाचर बौआइ छलै सौतिन के बेटी कुछो नहीं कहलिया हम जाय चलिया टोक देलिया तो इतने बात लगे धमधमावे लागल है मोट देखी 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 पानि में नहीं है खराब कोई कतौ जाइ है त पछाड़ी से ओकरा टोकऽ नहीं पड़ी है जतना निकल जाए त मारत ना कनिया बिलाइ जी करही पैरा तकैत हमर आ फट देबर रास्ता काटि दै सौतिन के बेटी आये हमर मुंह एहन जमा दे त काला है सकर जात्रा कट मुँह जाता तोहर बड़ नीक मुँह ये तऽ बुझा- दीदी ओइ देखियौ आब मान के चलू हमही कतौ जाइ छियै आ कोइ जे पछा से टोकि देतै तऽ ओ काम हमर बिगाड़ि जेतै एतबो संस्कार नहि हमर साउस ससुर सिखै ने आये हमरा के ठुनका आबै छी कथी कथी टोक देलियै त बड़ बेजाय कहलियै भैया ई सुधरे वाला नहीं थोड़े से तो बढ़िया जे थुइरे देबै कि हमरा गए थुइरे भाई देबै हम। कथी बुझै हैं? कथी बुझै छी? यो, यो। सौतीन के बेटी कहै छै। और बाजबै और मुँह तऽ बुझाइ हौ गदहा जी का सौतीन के बेटी मरकी वाला लका वाला ढानिया वाला टाटी वाला कोरी फूट जातो रे नहीं छोड़बाऊ रुक ना हाथे शौक सिंगार के लमका लमका नुआ पेर के जाय चली आई कोरी बा सब हमरा नाश कर देलक हमाये लोक के तऽ आँखि ने गड़ै छी हमसब हमसब आदमी थोड़े सुइया छी नहि दुनिया तू सब जरबे आ हमसब जरैबौ कैला ने जरैबे कोनो हमरा बाप के कमाइल खाइ छी तागत हौ तऽ आइ बाज अखन बाज ये ये कथी भेल गऽ दीदी गई माय गई घटना कोनो घटि गेलै या नहीं बड़ी गई है कथी समझने अपना सबके कनिया हमरा सबके कनिका वैल्यू नहीं टोला में कथी भेल गऽ दीदी पूरा नहायल छी बुझाय मारला के ओइ खादा में पटक पटक के के ये ये के मारला गा डमरू ये मगिया बा मगिया बा से नहीं जीत लिया और मर्दवा से हम जीतबै मंगियावा से ता आबै कुछ कोई ने तब ना मार लगा बिना गलती ने नहीं मारे वाला बेचारा ए कनिया हमको कान पकड़े से हम कुछो नहीं कहलिए कोनो गलती नहीं कहलिए अरे तो अपने मने पीट देलका अपने मने हम जाय छलिए वो ओनी से अबै छलिए त हम पूछ देलिए जे ए डमरू कतऽ जाय छी अतने बात लगी और देख अपने लगी कोनो बात नहीं है बेट खाऊ का बेट खाऊ के बेट सब ओते चढ़ै चालू ना दुन्नू कोई चालू आ पीट पाट के सुता दे आ चल आब अपनो सब जब हमरा जरे आ जाबै ना चालू निकालत है फट्ठा निकालै छी घर ने से रुकू ना कथी है रे अते हल्का में आब बुझतै जब गे ई बड़का ही कबूलू ना उ उ उ कथी समझ लेने है चलू तो कत्ता है ये आरो कोई नहीं टोला में आरो कोई कहू ना दू गोरा के फेर हरा देत सीधा रहतै भोक देबै पेट ने चलू ना अहाँ आयो काम कथी करै छी दीदी अहाँ नहि कानू ना हम अहाँके साथ छी हमरा रोकाई ना बहुत मार लगे कथी भेलैया अपना सबके टोला में दू तीन गो बेर रुपया है घुस गेल मारतै महिला के एकरा पर हाथ उठेलकै या के यै के उ बेमू डमरू आइ यै ओकरा एते हिम्मत भगल के एगो महिला पर हाथ उठा देतै उहे तऽ अहे उ डमरू पे लागे ना हवा उ रूपचंद माँ के बो से तो यारो चढ़ा बढ़ा देल के डमरुआ के आ मारे मारला के अगर बोली पे देखियो कन्या ओकर टोला के लोग है तऽ ओकरे होतै कि हमर अहाँ के होत केना हमरा अहाँ ओहि टोला के छी अहाँके मन में कनिको माया धरे टोला के आदमी पड़ती तऽ चलू जाबै कैला ना चालू ना भाग जा तो फेर कोनो कोनो नहीं कोनी कथी है अते हिम्मत आ टोले टोले फरिए यै हम आइ तऽ ओकरा कुंडे कुंडे काट देबै एते हिम्मत भऽ गेला ना कटहर यहाँ का बोली में या जादू छिप छिप कवर करै छी ई बा कहाँ के खोलू ना गेट खोलू ना दया क्या दया गए गए के गए के लाठी खोचा रहे छौ ओए के छियै आइ सुक्तिपुर वाली के मार पीट के घर ढोकने छी खोलू ना ये दीदी ये कानू ना आई कानू ना कानू मार लागे तो कानम ना टोला में कुकरो जे देखब ना त अहाँ बेधरक कान लगब उंगरा उंगरा के ये खोल ना रे मोहिया हवा काटी वाला यौ कथी है हे देखियौ अहाँ गलती तऽ आब कहिए लेने छी तऽ सॉरी मांग के मामला रफा दफा कऽ लू आउ बाहर ओ त कहै छी छोड़ सॉरी घूम द क बुझलियै नहि एकरा आगाँ नहि एकरा देखा के कान पकड़ के ये गेट खोलू ना यार ए, अखने हम पुलिस के फोन कऽ के फसवा दे हमरा गेट के ने पीट पकड़ अरे तोरे हौ कांटेक्ट ने पुलिस हमरा नहीं हा पुलिस के तऽ आगा पाछा फोन करते पहिने तऽ तू चटनी बनबे तब पुलिस के फोन करे लायक रहते तब ना बे पूरा खानदान उठ के चलि आयल छै हे ई सब सब झगड़ाउ लोक है माफी मांगे ले छी एना एखन ई देवाले खोखरै है हमरा बुझाइ छत खखोरि कनि लऽ जाय केहन खानदान है ओकर खुनिया खानदान खोलै छी खोलू खोलू अरे लाठी पराठी लगा तऽ नहि आयल छियै जो भाग मार दंगा करे वाला लोग हम सब नहीं छी छी दीदी प्यार से समझाबै मार कैला करबै हाय जा भाई ये सामान हो हम नहीं हम देखियौ भौजी के नहीं मार लिअ भौजी के कोनो बात जा, जा, हे, हे। नहीं जा, माय गॉड। जा, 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 ओ, जा, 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 हे, भोक देलक, भोक देलक। हे, my God. का जा, जा, छोड़ू ना, गाय। करे जा पर बैठ के मसाला पीस देबो आई मारू ना अकेला जान के तू मार ले ना दीदी एहि कात से हम लाठी लऽ कऽ घेरे छै एहि कात से ई घेरे है अहाँ एकर करे जा तोड़ू छोड़ू ना, माफी मांगि लेलियै। तोरू एका तोड़ू जा, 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 गाय। जा, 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 गाय। तोड़ देलक, गाय, करे जा, तोड़ देलक, ई, जा। जा, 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 गाय। भेलो बाप हे, my God. जा, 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 के हाथ तोड़ टलबैया के हमके मारलक बौआ हमरा टोलबैया के मारबी आय कैला जा, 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 गाय। हे, my God. सुनू दीदी और के छल ग आरे वो रूपचंद के बहु टुसिया के गेले या के मार भी मार करियो मार भी हमरा टोला के लोग के हमरा टोला के लोग के जा, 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 गाय। फेंक दे छी यादू ना यादू ना गई करिया जा जा, my God. मारू ना दीदी करिया जा पा जा, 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 गाय। एकरा अरे अरे करिया जा पा, मारू ना एकरा खाइन देबै बुझा जिंदा गाड़ दी खा दिया के फोन कर के गए काट देबो आइ तोरा हम खोल ना कर खोल ना दीदी दीदी भऽ गेलै ओते नहि आब के चल चल ओकरा घरे आब हम मोर मोर खोल ना एक बेर आरो गई घर ढोक लेलकै दीदी हे ओते बेसी नहि बेसी भऽ जेतै तऽ हॉस्पिटल मे भरना भऽ जेतै लेकिन कन्या तू सब लेकिन हमर जान बचैला आ मार के करेजा के ठंडक भेलै आब सुन चल ओकरा घरे रुपचन्ना घरे चल। ओकरा बहू के एकदम बढ़िया से थूर देबे के झट्टा हाँ हे पैसा धने जे चलैत रहे है तऽ एकदम शान से बुझाइत रहे ओकरा सन के कोई नहीं गावे रुपचन्ना चावस बढ़ाइ देबै ओकरा चलू ना सब चावस निकाल देबै हम ये कहाँ हौ एकोटा नेमो ओहिमे ये ओहिमे छले दू तीन टा हम देखने छल देखै छी गरले काट आब नहीं तऽ होते कोनो धोछिया ई सब लगल तोड़ कऽ कीन कऽ खाय तऽ शौक नहि है लखवा फूट ही ए लकवा वाली हे एकेटा छोटका एतने टा छोड़ दियौ ना दूटा हम अपना आँखि से देखले छलियै यऽ अब तोर में कत साथी नियम सब चीज बारी में से तोड़ तोड़ के लऽ जाइ है बेटा खाओ की सब कहीं का नहीं तब बेटा सा के मुसरंग न देलिए ता लऽ गेल होते तोड़ ताड़ के ए, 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 कतने आउ ने। चल चल, चल मारबे त मारबै। कथी भेलै? पूछो। कथी भेलो बात पहिले बुझ दे ने तब ने मार कथी दिए। भेलैया? ई सुक्तिपुर वाली जाइ छलैया कतऽ दून आ ई कथी डमरू भैया छलैया, ई ओकरा टोकि देलकै। अहीं कहू अभी के ने केकरा देखै, के ने केकरा बजबै, के ने केकरा टोकै है तो काहे लागि जेतै? ई ओकरा चढ़ा बढ़ा के एकरा मारि खिएलकैया। हाँ, देख मार मारलक। चुप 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 चुप, एकरो से पूछ। हाँ गाय न, एकरा सबके पहिले से मार होइ छलै तऽ हम कहलियै कथी भेलै भैया, तऽ ओ कथी कहलकै, देखो तऽ कनिया जतरा बिगाड़ देलक, आइ मुँहे लागल बजै छल। तऽ हम कहलियै मारऽ तू ने भैया, तऽ कोन गलती कहलियै? हाँ हाँ, सही बात है। आ देखियौ, ई सही बात है। पहिले मारै छलै डमरू हमरा तऽ ई नहि छलै, लेकिन बाद में अलियै नहि तऽ इहो चढ़ा बढ़ा देलकै। हमरा कथी कहै है, आय रास्ता चलैत में आबैत में बोले नहि टोकै है, बोले अहाँके गलती भेल, आरो मारू भैया, बोले आरो मारू। टोकि देलकै तऽ ओ गलती कऽ लेलकै। हाँ। अपराध ये बूढ़ पुरान नहि कहैत रहियै से जतरा बिगड़ि जाइ पता से टोकि दे। हमरा सबके टोकै है, मार हम जाके सुनू सुनू सुनू, हम सब नहीं मारबै अहाँके बहू के, लेकिन सुखीपुर वाली के माय छै ने, ओकरा 10 थप्पड़ मार। हाँ, मारबै। 10 थप्पड़ मार। आओ, सुखीपुर वाली मार मार मार। दीदी कथी देख देखबै अहाँ सब, देखबै अहाँ सब? कथी आँय? देखबै? मन चढ़ैया। मारू ने, मारू ने, हे मारू। मन चढ़ैया, मन कथी मारू ने? ये ये कथी मन चढ़ैया, मन चढ़ैया आर के उठै। हे हे या ना, या ना। रुक अही बार, रुक। या ना। रुक। गे कैला हुंकार छै? अखनी तक मारते मारते तऽ मार दितौ। कैला ओते मुंह बसल है? कैला ओते लोक देख के चढ़बै बढ़बै छी? क्या दिना कहै छियौ घर में रह, खो पी, शांत से रह, ता दोसर के हरदम रहिए हरदम की करके ने कान पकड़ै छी। कान पकड़ै छी। रोज जकाइ जाय, रोज जकाइ देख लेबै या चलि जेबै, नहि ककरो डर। कैला टोकी है, लोग के बुद्धि दी है। हाँ आहे कहियो अर्थी पर उठ के चलि जे शमशान घाट पर रहिए। घर में आ समाज में रह के लायक के नहीं छे तू। मुंह एनाहिते चलो आ दिन रात मार खो। की कहला मार कहतै? अपन कहली ना हम केकरो टोकबे नहि करबै। सौती नाल के हूज बान्ह के बाप मतार चलवा दुनू। एनहर एनहर करेला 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 कथी मार करेला। अपना खेती पाती पर ध्यान दे। सार केहन ओहि टोल के लोग सब अखनी सार बेटी के चटनी बना देती के देखी तब केहन खट्टा लगता। हाँ हाँ, पुनिया से कहाने मारते मारते मार दू तो अखनी हम लाठी नहीं उठेती। तऽ सारे एगो भऽ गेलै झरनो।